सब खरीदे रहे मिठाई, कपड़ा, बच्चा के लिए खिलौना। हम केदली जंगल में 12 बरस रुपया पैसा नहीं कमेलिया। जेहने काम के लिए वहने संदेश दियो। भगवान कल के बोलो तो जल्दी। ज्योति बाबा कल के सरकार सुनो, हे यो ये केदली जंगल में जे यहाँ आग लगलिए, केदली जंगल के बनगौठा के आग, करसी के आग हमरा एक चादर में एक कपड़ा में बांध दियो। केदली में आग लगेलिए, केदली जंगल के बनगौठा के आग, करसी के आग हमरा एक चादर में नहीं कपड़ा में बांध दियो। केदली जंगल से पोपीपुर तक उ चादर के उ कपड़ा के आग धधकल जाए के चाहिए। केदली जंगल से पोपीपुर तक उ चादर के उ कपड़ा के कोगो सूत जले के नहीं चाहिए, लहके के नहीं चाहिए। जय हो। जय जगह चादर के सूत लहक जेता, जल जेता, हम जो देख लबात है। और ठाकुर जी, ठाकुर जी, हे धर्मराज बाबा, अलौटी है हो। लौटी है में हो। आ चलिए ये बाहो धर्मराज बाबा हो, ये हो चलिए बाप के डोली हो। ठाकुर जी जय जगह चादर के गोगो सुत जल जात लहक जात, हम जो देख ले वह जगह से देख ले बाट केदली के रहत, लौट के केदली चल आयब, धर्म के नाम में कलंक लगा दे। जय हो। ज्योति बाबा के शब्द धर्मराज बाबा सुन ले। धर्मराज बाबा कहलकै केदली के राजा तू जे कहै छो चादर माग बान्हि दियो, आ चादर के आग धधकै के चाही, एको गो सूत जलै के नहीं चाही। ई बात कतै कान से सुनलो ये या आंख से देखलो ये जे चादर में आग ललकै, चादर के आग धधकै छै, एको गो सूत जलै नहीं है। ज्योति बाबा कहलकै सरकारी बात तो हम कतै नहीं कान से सुन लिए ये, नहीं आँख से देख लिए ये, अहों सुनो आज तक कोई भगवान कोई भक्त के जरा सा गलती के कारण हमर गलती कितना गो रहे जहाँ के हम पहचान लो नहीं, आ नहीं पहचान लो तो कारण अहाँ के मान सम्मान नहीं कैलो, आ वही गलती के कारण एते बड़ा दंड कंचन शरीर के तोड़ दिलिए, कोढ़िया शरीर बना दिलिए। जबकि मानव के प्रथम स्वर्ग होइ छै कंचन भयो काया। कबीर बाबा बीजक में लिखलखिन ये प्रथम स्वर्ग कंचन भयो काया, दोसर स्वर्ग घर में हो माया, तेसर स्वर्ग पति वार्ता नारी, और चौथा स्वर्ग पुत्र आज्ञाकारी। जय हो। चारि गो स्वर्ग होइ छै। प्रथम स्वर्ग जे मानव के शरीर स्वस्थ है, शरीर में कोनो रोग बीमारी नहीं है, शरीर तंदुरुस्त है, तो मानव समझ लिए हमरा लिए ई प्रथम स्वर्ग छिए। दोसर स्वर्ग घर में हो माया, जे मानव के भगवान संपत्ति देने रहे छै, कोई चीज के परमात्मा कमी नहीं देने रहे है, सब कुछ से भरल पुरल भगवान राखे है, वो मानव समझ लिए जे हमरा लिए दोसर स्वर्ग छिए। तेसर स्वर्ग पति वार्ता नारी, जय बाबू भैया के पत्नी पति वार्ता रही है, पति के सेवा करई है, वो मानव समझ लिए जे हमरा लिए ई तेसर स्वर्ग छिए। चौथा स्वर्ग पुत्र आज्ञाकारी, जय माता पिता के पुत्र आज्ञाकारी पुत्र रही है, माता पिता के बात के मानै है, माता पिता के नाम के उज्जवल करई है, भगवान के भक्त रही है, समाज सेवी रही है, माता पिता के नाम के आगे बढ़ावई है। समझ लियो जो ओहि मानव के लिए चौथा स्वर्ग वह छै। चारि गो स्वर्ग होइ छै, अगर अहाँ बात के उल्टा देबै तऽ चारि गो नरक भी होइ छै। प्रथम नरक रोगी भयो काया, दोसर नरक घर में ना हो माया, तेसर नरक कुलक्षणी नारी, चौथा नरक पुत्र हो जाई बेबिचारी। बेचारी। चारि गो नरक भी होइ छै मानव के। प्रथम नरक रोगी भयो काया, जकरा शरीर में रोग या बीमारी या बीमारी से शरीर ग्रस्त है, वो मानव समझ लिए जे हमरा लिए ई प्रथम नरक छियै। दोसर नरक घर में ना हो माया, जे मानव के भगवान किछु नहीं देने रहैये, दोसर के अदब शासन में रहै ने पड़ैये, दोसर के द्वारा घर चलैये, वो मानव समझ लिए हमरा लिए ई दोसर नरक छियै। तेसर नरक कुलक्षणी नारी, जय बाबू भैया के पत्नी कुलक्षणी घर चलि आबैये, पति के सेवा नहीं करैये, पति के बात के नहीं मानैये, पति के आज्ञा के भंग कए दैये, पति के आगे में भोजन के थाली राखि के 10 गो गाली दए के भोजन के थाली के खींच लैये। पति के बात पत्नी नहीं मानैये, पति कहलक पत्नी कहा नहीं जाओ सबैला चौक पर बाजार करे ने, पत्नी तुरंत अपने मन से बैटरी रिक्शा पर बैठ जाए आ लिट्टी समोसा चाट चाउमीन पिज्जा खाए ने चलि जाए। समझ लियो मानव के लिए तेसर नरक वह छियै। आ चौथा नरक पुत्र हो जाई बेबिचारी, जय माता पिता के पुत्र कुपुत्र पैदा ला लैये, कुपुत्र जन्म ला लैये, माता पिता के सेवा नहीं करैये, माता पिता के आज्ञा के भंग कए दैये, बाप रहैये इंसान, बेटा भए जाइए लंगटा, चोर, कमीना, लुच्चा, बदमाश। बाप बगल में बैठल रहैये, बेटो बगल में बैठ के मधु गुटखा के फाड़ के मुंह में डाल लिए। खायल पी के घर चलि आवे, बाप के बाप नहीं बुझे, माय के माय नहीं बुझे, भाई के भाई नहीं बुझे, समाज के समाज नहीं बुझे, इज्जत प्रतिष्ठा के घोर के पी जाए, समझ लियो मानव के लिए चौथा नरक वह छी। आहो जे हो। तो ज्योति बाबा कल के ठाकुर जी प्रथम स्वर्ग होय छे मानव के कंचन भयो काया, ए कंचन काया, ए कंचन शरीर के तोड़ के कोरिया शरीर बना दिलो। ओ गैत पर बिना अन्न बिना जल बिना नींद बिना नारी बिना जूरी छाहर चिनल अनचिनापन बिरान बना के 12 बरस के लिए केदली जंगल लिख दिलो। आज तक कोई भगवान कोई भक्त के जरा सा गलती के कारण एते बड़ा दंड दिलकै है, आ दिलकै तो भक्त के नाम बतावा केदली में। ज्योति बाबा के शब्द धर्मराज बाबा सुन ले, धर्मराज बाबा के मुंह बंद भा गेलै। ज्योति बाबा कल के चादर माग बांधबै कि फिर केदली में तप करना शुरू करिए, फिर धुनी रमैये। बोलियो धर्मराज बाबा बेबस में पड़ गेलै है।